नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनिके एखन मायानगरी मुम्बईसँ स्वागत कऽ रहल छी। मुम्बई जकरा दू तीन टा चीजके लेल जे छै से स्मरण कयल जाइ छै। हँ, जँ रामायणमे चली तऽ मामा मारीचके नगरी छै, तऽ जानि सकै छियै कतेक कपटी हेतै। दोसर पूरा रङ्ग जे छै से रङ्गकर्म एहिठाम से छै, आओर तेसर समुद्रके जे सुन्दरता छै तकरा लेल सेहो, आओर चारिम आर्थिक राजधानी छै, तऽ बहुत रास चीज जे छै से मुम्बइमे टिकल छै। पछिला किछु समयसँ हमरा सब एकटा सीरीज जकरा बहुत प्रमुखतासँ हमसब लऽ कऽ अबैत रहलहुँ हेँ, तकर नाम छै दुलरी बेटी। हालाँकि किछु दुलरी बेटीके मखौल सेहो किछु गोटा उड़ा रहल छथिन जे दुलरी बेटी भऽ रहल छै, मुदा बेटीके निकालनाइ या प्रतिभाके निकालनाइ कतेक भिड़हगर बात छै, ओ जे एहिमे विधामे लागल छथि या जिनका हमसभ सामने लऽ कऽ अबै छियनि ओ ओ चीज बतेतथि। मुदा मिथिलामे सिर्फ दुलरी बेटिए टा नहि, दुलरुआ बेटोके जे छै सेहो कमी नहि छनि। तऽ आइसँ एकटा नया जे छै से श्रृङ्खला हमरा सब शुरू कऽ रहल छी, दुलरुआ बेटा। आओर ओहोमे बेटा जे लीकसँ हटि कऽ काज करथि या एहन तरहक चीज सोचथि जे हमरा नृत्यके अपन पेशा बनेबाक अइ या नृत्यमे आगाँ बढ़बाक अइ, अभिनयमे आगाँ बढ़बाक अइ, तऽ सबसँ पहिल चैलेंज तऽ घरेसँ होइ छै जे बेटा जँ लीकसँ हटि कऽ काज कऽ लेलक तऽ सबसँ पहिले कहै छै नचनिया गबनिया भऽ गेलै। एहन तरहक टैगके लऽ कऽ अपन करियरके आगाँ बढ़ेनाइ बहुत मुश्किल होइ छै, मुदा एहि सब टैबूज, एहि सब बैरियर्सके ध्वस्त करैत एकटा नाम जे आगाँ बढ़ि रहल छथि ओ छथि शरद झा। हमरा सभक सङ्ग छथि एखन। बड़ा प्रसन्नता होइत छल जखन हिनका देखै छलियनि। मित्र बहुत दिनसँ छथि, मुदा एहि तरहेँ बात करब से संयोग नहि बनै छलै। शरद भाइ, बहुत बहुत स्वागत। नमस्कार भाइ, आओर तमाम हमर मिथिलाञ्चलके मिथिला मिररके तरफसँ हमर नमस्कार, प्रणाम सब गोटाके। ई चीज मोनमे कहिया एलै जे हमरा रङ्गकर्म दिस जेबाक अइ आओर ओहोमे जे छै से नृत्यमे किछु बढ़िआँ करबाक अइ? चैलेंज तऽ बहुत रहल हेतै, तऽ हम चाहब जे संस्मरण जे छै से ओकरा कनि बताबियै अपने। बिल्कुल बिल्कुल भाइ, चैलेंज तऽ बहुत रहै। सोचने नहि रही कि प्रोफेशनली हम एहि चीजमे चलि जेबै, लेकिन ग्रेजुएशन केलाके बाद किछु फाइनेंशियली बुझियौ प्रॉब्लम बुझियौ या जे किछु छलैए, हम एहि तरहसँ एहि लाइनमे गेलियै, ऑडिशंस देलियै, अपन खुदके प्रैक्टिस होइ छलैए। ओहि टाइमपर एना यूट्यूब या इस तरहके लिंक नहि छलैए कि अहाँ मतलब देखि कऽ सीख लिअ। मतलब हमरा सबके तऽ एहन प्रावधान छलै कि सामने शीशो नहि रहै छलै कि देख कऽ, मिरर देख कऽ हमसब सीख लिअ, कऽ लिअ कि भाइ हैंड सब प्रॉपर जा रहल छै कि नहि, बॉडी लैंग्वेज प्रॉपर छै कि नहि, हमर सबके सिंक्रोनाइजेशन प्रॉपर भऽ रहल छै कि नहि। तऽ एहि सबके बहुत सारा दिक्कत छलै। एहिके अभावमे हमसब अपन प्रैक्टिस करैत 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 हमसब 6 जनके एकटा ग्रुप बनेने रहियै उल्लासनगरमे। आइ मतलब भगवती कृपासँ सब गोटा ओहिमेसँ 2-3 जन यू एस मे अपन घर सब चला रहल छथि, क्लास छनि, बढ़िआँ इंस्टीट्यूट छै, केओ बिजनेसमे लागि गेल छथि, केओ आइयो ओतऽ कोरियोग्राफर बनिकऽ बॉलीवुडमे चलि रहल छथि। हमहूँ छियै ओहि लाइनमे एखन। चैलेंजिंग एना एलै कि अपने लोकसब पहिने हमरा रोकऽके एहि चीजमे कोशिश केलखिन कि तू कहाँ जाइ छै, की कऽ रहल छै, एहिमे कोनो तरहके किछु छै नहि, स्कोप नहि छै। खास कऽ कऽ फैमिलीके एहि चीजके प्रेशर देनाइ, बाहरके लोकसब आओर खास करके मतलब पप्पाके हमर कहनाइ कि एहि तरहसँ मतलब अहाँके बेटा ई कऽ रहल अइ, ई कऽ रहल अइ, एहि चीजमे किछो करियर नहि छै। मतलब ग्रेजुएशन कम्प्लीट भेल छै, ओकरा आगाँ कहियौ एम बी ए करऽ लेल, ई करऽ लेल, सी ए करऽ लेल, तऽ एहि सबमे कहाँ ई जा रहल अइ। लेकिन किछु समय तक ई चललै, किछु टाइमपर स्ट्रगल चलैत रहलै। चलैत जखन लगलै कि जहन बॉलीवुडमे हम मेम्बर बनलियै तऽ घरके बाँकी लोकसब तऽ मतलब हम काफी शॉर्टमे अहाँके कहि रहल छी कि घरके काफी लोक तऽ सब मानि गेलै, पप्पा लेकिन ओहि ठाम रहथिन कि नहि, मतलब एखनो हम ओ चीज तोरा नहि देख पाबि रहल छियौ। लेकिन जहन विदेशके हमर यात्रा जहन चालू भेलै, एक पर एक, एक पर एक मतलब चलैत गेलै, दुबई, जापान इम्हरसँ होइत एलियै शूटिंग करैत, तहन हुनका लगलै कि नहि आब ई अपन करियरसँ मतलब बना चुकल है एहि चीजमे। लेकिन किएकि हमरा पास ओहि टाइमपर कोनो एग्जाम्पल नहि छलै कि हम दियै कि हँ देखियौ कि केकरा दियै कि कोनो मैथिलमे एना कि हम देखा दियै कि नहि पप्पा ये देखियौ इहो छै जे एहि तरहके नृत्यसँ एहि चीजमे आगाँ बढ़लखिन, चाहे कोरियोग्राफी कऽ कऽ एहि चीजमे आगाँ बढ़लखिन। हमरा पास एना कोनो एग्जाम्पल नहि छलए, मतलब कोनो अथी उदाहरण नहि छलै कि हम दियै कि हँ देखियौ ई मैथिलमे ई छथिन या कोनो अपन जान पहचानमे एहि तरहके लोक होइ, तऽ से सब हमरा भेटलखिन नहि। तकरा बाद एना भेलै कि कारवाँ इएह आगाँ बढ़ैत गेलै, बढ़ैत गेलै, चलैत रहलै। आओर हमर ग्राफ एहि चीजमे भगवती कृपासँ बढ़ैत गेल, तऽ हम एहि चीजमे एकरा आगाँ देखैत गेलियै एहि रूपमे। आओर मतलब पप्पो सब सबगोटा एहि चीजमे खुश भऽ गेलखिन कि हँ, ई अपन करियर आब बना चुकल अइ। तखनो एकटा चीज होइ छै कि आइयो मैथिलमे हम देखै छी कि नृत्यके ओ जेनाकि हम कहि रहल छी, बॉलीवुडमे हम मेम्बर बनलियै, तऽ हमरा लागैए बॉलीवुडमे आइ तकके हमरा लागैए जे मैथिल पहिल मेम्बर हमही बनलियै नृत्यसँ स्पेशली। तऽ हम कियाकि पूरा जे ओ रिपोर्टिंग हमर सबके रहै छै, करीब 1956के ओ अथी छै, मेम्बर्स बनै छै ओहिमे बॉलीवुडमे जे सिने डांसर्स एसोसिएशन छै, तऽ ओहिमे एकटा अहाँके मैथिल नहि देखाइ देत ओहि पूरा लिस्टमे। तऽ हमरा एना बुझायल कि शायद हमही एहि चीजसँ पहिले आयल छियै। तऽ हमरा पास कोनो एहि तरहके एग्जाम्पलो नहि छलै, हम कहितियै कि देखियौ, इहो एकटा मेम्बर छलखिन हेँ, जे हम मिला दैतियनि कि हँ देखियौ, ई अपन कतेक सक्सेस कऽ कऽ गेलखिन हेँ, एहि चीजमे छथिन। तऽ सेहो सब चीज नहि छलै हमरा सबके पास। लेकिन ठीक छै, जहन ओ चीज बढ़ि गेलै, फेर किछु इंटरव्यूज देख कऽ, किछु चीज देख कऽ हुनका लागि गेलै कि नहि, ई अपन आइ पदपर मतलब निकलि चुकल छै, तऽ कोनो दिक्कत नहि। हुनका तरफसँ हमर चीज भऽ गेलै, तऽ हमरा दुनिआँसँ तऽ कोनो दिक्कते नहि छलै, नहि दिक्कत छलै। बहुत सुन्दर बात कहलथि हेँ जे अभिनयमे अगर हमरासँ बात करी तऽ अभिनयमे जे छै से बहुत रास नाम हमरा सबके भेटत, जाहिमे एकटा बुलन्द आवाज, एकटा बेहतरीन शख्सियत अग्रज स्वर्गीय नारायण नरेन्द्र झाके नाम हमसब लऽ सकै छियनि, जिनका एकटा बड़ पैघ क्षति भेल। वर्तमानमे संजय मिश्र जे छै, संजय मिश्रा बहुत बड़का नाम हमरा सब लग छथि। निर्देशनमे अगर जायब तऽ या फेर अभिनयेमे बहुत नीक चेहरा हमरा सब लग छथि सुशांत सिंह राजपूत। अगर अभिनयके इतर अगर हमसब आबी तऽ प्रकाश झा निर्देशनमे बहुत पैघ नाम छथि, इम्तियाज अली हमरा सब लग, एहन एहन तरहक नाम। मैथिलानीमे जाइ तऽ ओहोमे बहुत रास नाम जे छै से हमरा सब लग छथि। लेकिन नृत्यमे चाहे ओ प्रभुदेवा होथि, सलमान खान होथि, ओकरा बाद ऋतिक रोशन, टाइगर श्रॉफ, या फेर एहन एहन जे मतलब डांसके जे कीड़ा सब छै, जकरा मतलब चाहे ओ डांस होइ, एक्शन होइ, ताहिमे जँ कोनो मैथिल बेटाके देखियै ओहि पएरके सङ्गे अपन पएर थिरकाबैत, तऽ कनेक तऽ लगै छै यस he has something. तऽ ओ जे यस I can do वला जे छै, यस I can do, तऽ ओ कतऽसँ लगलै जे यस I can do? ओहि पहिले तऽ एकटा भेलै कि लागल नहि कखनो कि एहि तरहसँ हम चलि जेबै। एकटा हल्का सा हमरा प्रोत्साहन भेटलै जखन एकटा प्रोफेशनल राजीव सुरती कऽ कऽ हमर सर छथिन, गुरु छथिन हमर, तऽ हुनकर लड़का सब एगो जगहपर हमरा भेट गेलै। एनाही एकटा बैटल होइ छै, कॉम्पिटिशन होइ छलै ओहि टाइमपर, तऽ ओहि कॉम्पिटिशनमे देख कऽ हमरा ओ लड़का एकदम कहलकै कि भाइ, अहाँके ऑडिशन देबऽ चाही, अहाँके स्टाइल हमरा मतलब बहुत पसन्द आयल। आओर हम राजीव सुरती सरके मतलब असिस्टेंट छियै, रवीश नाम रहै, आओर स्वाभाविक ओहो राँचीसँ रहै। तऽ ई तऽ चलू बातके बात निकललै हमर सबके। आओर ऑडिशन दऽ कऽ जखन हम देलियै, आओर हमरो बहुत मोन छलै कि हम राजीव सुरती सरसँ मिलियै, हुनका सङ्गे काज करियै। आओर जखन हम फर्स्ट ऑडिशन देलियै अपन लाइफके आओर हम सेलेक्ट भऽ गेलियै, तऽ हमरा लागल कि हम ओतऽसँ हिनका पाससँ हम काफी दूर तक निकलिए जेबनि। आओर फेर वएह भेलै, किछु टाइम तक हुनका सङ्गे स्ट्रगल चललनि, 2 साल, 2 साल तक काफी हमसब शोज वगैरह साथमे केलियै। हम हुनका असिस्टो केलियै एज एन असिस्टेंट कोरियोग्राफर। किछु एल्बम्समे हुनका एज एन डायरेक्टर ओ छलखिन हेँ, तऽ हम असिस्टेंट डायरेक्टरो रहलियै, हुनका साथमे काज केलियनि। काफी चीज सीखने छियै, चाहे ओ कैमरासँ रिलेटेड हो, चाहे कोरियोग्राफीसँ रिलेटेड हो, डायरेक्शनसँ रिलेटेड हो, हमसब सीखने छियै ओहि चीजके। लेकिन हम ई कहब कि एकदमेसँ हम कऽ देबै आओर बड़का डायरेक्टरे बनि जेबै, जेना मैथिलमे बनि रहल छै आइके लोकसब, तऽ से हम एखन नहि कहब, किएकि एकरामे आओरो सीखऽके छै, आओरो बहुत सारा चीज छै एहिमे सीखऽके, क्वालिटी छै, टेक्निकली बहुत सारा चीज सब छै जे आइयो अहाँके सीखऽ पड़त, किएकि हर दिनमे अपग्रेशन होइ छै, हर दिन एकटा नवका। आइके टाइमपर कैमरा डिजिटलमे समझियौ कार्ड आबि गेल, पहिने मैगजीनपर चलि रहल छलैए। तऽ आब बहुत सारा चीज छै, नवका नवका चीजसब अपग्रेशन होइत रहै छै, अपनाके सीखैत रहऽ पड़ैए, किएकि ओहि टाइम जमानाके साथ नहि चलबै। जेना डांसेके लऽ लै छी हम, जे हमसब आइ 13 साल पहिने करै छलियै आओर आइके जे बच्चा कऽ रहल छै, हमसब समर सॉल्ट सीखै छलियै कि केना करबै, आइके बच्चा नॉर्मल एकटा hand stand, summer salt, head spin सब कऽ लै छै, किएकि ओकर सबके टेक्निकली हर चीज मिल जाइ छै। यूट्यूब खोलते 2 मिनटमे सब चीज ओकरा भेट गेल। आगाँमे हमरा सबके सोचऽ पड़ै छलै कि भैया, हमरा सबके केना जेबै, राइट हैंड केना रखबै, टेक्निकली शोल्डर केना लेबै, कोन तरहसँ सरपर जेबै, केना हैंड स्टैंड करबै, फेर केना ओकरा रोल करबै। आइके टाइमपर अहाँ खाली ट्यूटोरियल खोलि दियौ यूट्यूबमे, अहाँके सब चीज अवेलेबल अइ, जे आइसँ पहिने शायद 13 साल पहिने जे कैसेट होइ छलैए, तहन सी डी एलै आओर एना आबैत गेलै। हमरा सबके कैसेटके तोड़ि तोड़ि कऽ रील गोल जोड़ि जोड़ि कऽ, घुमा घुमा कऽ हमरा सबके बीट बनेनाइ। हमरा सबके बहुत सारा चीजके ओहि टाइमपर बहुत दिक्कत छलैए आओर सबसँ नीक चीज जे छै आइके टाइमपर जे एकटा प्लेटफॉर्म सब आबि गेल छै जेना डांस इंडिया डांस भऽ गेलै चाहे डांस प्लस भऽ गेलै एना एहि तरहके बहुत सारा डांसके बस एकटा बुगी बुगी जे छै से ओ केवल केवल बुगी उगी रहै जाहिमे हमहूँ सब पार्टिसिपेंट केने रहियै आओर पूरा वेस्टर्न जोनमे हमसब फर्स्ट आयल रहियै एहि तरहके ग्रुपके सङ्गे तऽ ओकरा बादसँ तऽ किछु छलैए नहि ओहिके बादेसँ हमर सबके बहुत सारा सिलसिला छै जे एहि तरहसँ हमसब लोकलमे कॉम्पिटिशन करै छलियै जाकऽ एम्हर ओम्हर या एहि तरहके कोनो भी कतहु भी कॉम्पिटिशन रहल हमसब पहुँच गेलहुँ कॉम्पिटिशन केलहुँ डांसमे ई सब चलिते रहै छलै हमर सबके किएकि ओहि टाइमपर कॉम्पिटिशने हेवी होइ छलै बाँकी कोनो एहि तरहके प्लेटफॉर्म नहि छलै जे मतलब अहाँ नेशनल टी वी पर आबि जाउ आओर अपन चीज देखा दिअ एकटा बूगी उगीके छोड़िकऽ तऽ ओहो किछु टाइम बाद हमर सबके भेलाके बाद ओ बन्द भऽ गेल बन्द भऽ गेल रहै लेकिन ओकरा बाद जखन ई प्लेटफॉर्म एलै तकरा बादो हम देखै छियै आइ तक अहाँ अहूँ जनैत हेबै ललित जी अहाँ हमरासँ बेसी घूमै छियै खास कऽ कऽ बिहारमे मिथिलाञ्चल क्षेत्रमे अहाँ देखैत हेबै कि एतेक प्रोग्राम अबै छै कए टा अहाँ लोकके कए टा लड़काके या कए टा ग्रुपके एना देखैत हेबै जे मिथिलाञ्चलसँ निकलैत हैत एकटा कोनो ग्रुप जे अहाँ सुनने हेबै कि भाइ डांस प्लसमे हम देखलियै जे आयल होइ चलू ई ठीक छै हर जगह हम देखलियै बीचमे चाहे वो इंडियाज़ गॉट टैलेंट हो चाहे सुपर डांस हो या डांस प्लस हो तऽ काफी जन बस एहि चीजके लेल एलै कि जेना उड़ीसाके छलैए बहुत जन नॉर्थ ईस्टके छलैए जे एलै आओर सिर्फ ऑडिशन देबऽ लेल एलै ऑडिशन देबऽ लेल एलै आओर केवल अपन ओ लोक नृत्यके ओतऽ खाली नेशनल टी वी पर एकटा रिप्रेजेंट करऽके लेल एलै न कि ओकरा ऑडिशन कऽ कऽ ओकरा जीतऽके छै या किछु करऽके छै लेकिन अहाँ कखनो नहि देखलियै कि मिथिलाञ्चलसँ केओ आयल हेतै अपन लोक नृत्यके चाहे कोनो एहि तरहके चीजके चलू ठीक छै वेस्टर्ने डांसके कतेक एहन लोग आयल अबै चाहे पटनाएसँ हम कहै छी मतलब लगभग हम देखै छी तऽ नाके बराबर छै कियाकि ओकर एकटा बहुत बड़का कारण आइयो छै जे हम पहिने झेलल छी 13 साल पहिने जे आइयो नृत्यके हमरा क्षेत्रमे खास कऽ कऽ मिथिलाञ्चलमे ओहि तरहके इज्जत कहियौ या ओ मान सम्मान ओ चीज आइयो नहि भेटै छै जेना हम 13 सालसँ कहलहुँ कि हम शायद पहिल अथी हेबै पहिल मैथिल नृत्य कलाकार बुझि लिअ जे जे बॉलीवुडमे मतलब एहि तरह एहि तरहसँ हम एज अ मेम्बर हँ एज अ मेम्बरे बुझि लिअ कि हैब लेकिन हमरा मैथिलेसँ एहि चीज मतलब गुम छियै हम देखऽ जेबै तऽ हम आबि रहल छी ओहो दिस आबि रहल छी हमरा लगैए जे शायदे केओ सेलिब्रिटी बाँचल हेता जिनका सङ्गे जे छै से एखन अहाँ नहि परफॉर्म केने हैब ओहोमे किनको सङ्गे एहन मोन जे छै जे जिनका सङ्गे अहाँ काज करऽ चाही या बेर बेर करऽ चाही ऑलमोस्ट जे छै से सभ सङ्गे तऽ देखबे केलहुँ हँ ताहिमे केओ गोटा जे अहाँके बहुत इंस्पायर्ड करैत होथि एनी टाइम ऋतिक रोशनके सङ्गे हमसभ बहुत इंस्पायर होइ छियै जखन ओ ठाढ़ होइ छथिन मतलब ओ जखनो डांस करऽके टाइमपर पहिले हमरा सबके देखै छथिन आबिकऽ रिहर्सल हॉलमे अरे ये करना है ये करना अरे यार ये मेरे से नहीं होगा लेकिन जखन ओ चालू कऽ दै छै ने तहन हमरा सबके लागै छै कि साला हम हमसब तऽ नहि गलत कऽ रहल छियै मतलब कखनो कखनो एना लागै छै कि हमर सबके स्टेप्स ओकरा ऊपर एतेक नीक लागै छै मतलब ऋतिकपर कि हमसब कनि हमहूँ सब कनि एक बेर भयभीत हो जाइ छी कि भाय हमसब नीक देखाइ देबै कि नहि साइडमे से वाला बात भऽ जाइ छै तऽ हमरा सबके होइ छै कि जतेक भऽ सकै हमसब हिनका सङ्गे करियै आओर आइके टाइमपर तऽ मतलब टाइगर श्रॉफ हो ई सब मेहनत कऽ कऽ आबि गेल छथिन चाहे वरुण धवन हो आइके टाइमपर सबके बुझल छै कि भाय पूरा परफेक्शनमे उतरि कऽ आबऽके चाहे ओ बॉडी हो चाहे ओ अपन डांससँ हो चाहे ओ एक्टिंग फील्डमे हो हर चीजमे कऽ कऽ एकटा परफेक्ट आदमी 100% उतरि कऽ ओ तखन जाकऽ ओ एक्टर बनै छै किएकि हमसब जहन 10 जन ठाढ़ होइ छियै तऽ एगो सुपरस्टार बनै छै किएकि गानामे तखने ओकर गलती छुपाइ छै अगर सिंक्रो चलि गेलै कोनो भी चीजके तऽ सलमान खानो बहुत बढ़िआँ डांसर छै आओर ऋतिक रोशनो बहुत बढ़िआँ डांसर छै ओ उएहवला बात जे छै से ऑटो ट्यूनरके सङ्गे तऽ सभ गायक रहै छै अच्छा एकटा चीज कहू कि ग्लोबली जे छै से या फेर बॉलीवुडमे एतेक बढ़िआँ प्रेजेंस भेलाके बाद अभिनयके क्षेत्रमे अयबाक सेहो रुचि छै या नहि एक बात दोसर बात जे सभ इंडस्ट्री अपना आपके रिवाइव कऽ रहल छै या रिवाइव करबाक कोशिश कऽ रहल छै मैथिलीमे सेहो भऽ रहल छै तऽ जकरा लग एहन सुन्दर चेहरा होइ एतेक बढ़िआँ नाम होइ तऽ अगर की मिथिला मैथिलीके सिनेमामे अगर मौका भेटतै तऽ एज एन एक्टर अहाँ परफॉर्म करऽ चाहबै भाइ मिथिला मैथिलमे मिलतै तऽ जरूर करबै ओना हमरा अभिनयके एतेक बेसी रुचि एतेक नहि छलए जतेक कि हम पर्सनली एहि बात हम ई मतलब अहाँके माध्यमसँ कहि रहल छी कखनो निकाललियै नहि शायद हमर घरोके लोकके नहि बुझल हेतै जतेक हमरा डायरेक्शनमे छलए एहि सब चीजके लऽ कऽ लेकिन अगर हम सोचने रहियै बहुत पहिने जे यदि हमरा मैथिलमे एहि तरहके कोनो क्वालिटी देखियौ हमरा क्वालिटी वर्क एहि सब चीजमे हम बहुत जाइ छियै अगर हमरा देखाइ दैए तऽ हम खुदसँ प्रमोशन कऽ देबै, नहि देखाइ दै छै तऽ हम छोड़ि दै छियै ओहि चीजके। प्रोफेशनली जहन बातचीत होइ छै तऽ बहुत अलग तरहसँ होइ छै। अहूँ जनै छियै, जहन अहूँ एहिसब चीज लऽ कऽ माइक लऽ कऽ निकलै छियै तऽ अहाँ एकटा अलग ललित झा रहै छियै। तऽ सएह बात भऽ जाइ छै कि क्वालिटी वर्क आओर ओकर ईसब चीज सब भेटै हमरा सबके तऽ किए नहि मिथिलामे हमसब तऽ खुशीसँ ओ चीज चाहबै कि भाइ करियै, चलियै आगे एकटा। कमसँ कम ठाढ़ होइ अपना। बिल्कुल, बहुत जरूरी छै, बहुत जरूरी छै, कियाकि सबसँ बड़का जे प्रचार प्रसारके जे चीज छै ओ मीडिया छै। आब ओ चाहे अहाँके तरफसँ हो, चाहे ओ फिल्मी जगतसँ हो, लेकिन कहीं ने कहीं इएह चीजसँ ओ बहुत बड़का प्रचार प्रसार छै। जेना सब कहै छै कि भाइ मैथिली पढ़ू, बाजू, लेकिन केओ ई नहि कहै छै कि मैथिली देखू। तऽ मिथिला मिरर छै तऽ मैथिली देखू हम कहै छियै। तऽ एहन एनाहिए बहुत सारा मैथिलके नीक नीक चीज एतै। बहुत सारा लोक छै जे आइयो टेक्निकली बहुत नीक नीक काज कऽ रहल छथिन, क्वालिटी वर्क दऽ रहल छथिन। हम चाहै छी कि ओहि तरहके देखबो करियौ अहाँसभ ओकरा। जेना बहुत सारा पिक्चरो आबि रहल अइ आब मैथिलमे, हम ओहि सब चीजपर नहि जायब कि कथी छै टेक्निकली, लेकिन अगर कोनो बढ़िआँ चीज लागै अहाँ सबके तऽ जरूर मतलब मैथिलमे ओकरा आगाँ बढ़बियौ, देखियौ, जाकऽ थिएटरमे देखियौ, ताकि मिथिलाके मतलब जे मैथिल फिल्म इंडस्ट्री छै ओ ग्रोथ होनाइ बहुत जरूरी छै। रोजगारो पैदा करतै आओर अपन भाषाके मतलब ओ प्रचार प्रसारो करतै। भऽ सकै छै वर्ल्ड वाइड कऽ दै काल्हि, इहो भऽ सकै छै, इंडो नेपालके चीज भऽ सकै छै। हमरा पास नेपालो एगो चीज अइ, आओरो जगहपर फैल सकै छै मार्केट एकर। जहिना एकटा नारा छलै जे जय जवान जय किसान, बादमे अटल बिहारी वाजपेयी ओहिमे जय विज्ञान जोड़ि देलखिन, तऽ तहिना एकटा बहुत बढ़िआँ चीज एहिठामसँ स्लोगन निकलि कऽ एलै, एकटा नारा निकलि कऽ एलै जे मैथिली बाजू, मैथिली पढ़ू, मैथिली लिखू, मैथिली देखू सेहो। अलग रूपसँ कहै छलियै परिष्कृत रूपसँ, लेकिन आइ एहिमे मैथिली पढ़ू, लिखू, बाजूके सङ्गे देखू सेहो। तऽ एकटा नया नारा देबाक, नया स्लोगन देबाक लेल अहाँके बहुत बहुत धन्यवाद। आओर मैथिलीमे एहन चेहरा छथि जे अन्तर्राष्ट्रीय स्तरपर जे देखाइ छथि, जिनकर रिकग्नाइशन छनि, ओ मैथिलीमे काज करबाक लेल तैयार छथि। बिग ब्रेकिंग अइ। हालाँकि शान्त सन बातचीतमे एकदम खचाक खचाक नहि होतै जेना टेलीविजनमे जनरली अबै छै जे एहन तरहक ब्रेकिंग, लेकिन ई एकटा शान्त रूपसँ कहल गेल बहुत बड़का ब्रेकिंग छै जे मैथिलीके जे केओ निर्देशक छथि, जे टेक्निकली साउंड छथि, जे बढ़िआँ काज करऽ चाहै छथि, तऽ शरद जी तैयार हेता। नहि तैयार हेता तऽ हमरासँ सम्पर्क करब, हम हिनका मना लेबनि। एतेक सुन्दर तऽ हमरा सभक दोस्ती अइ। बहुत रास काज भऽ रहल छै, हमहूँ ओहि चीजपर नहि जायब जे की भऽ रहल छै, नहि भऽ रहल छै, लेकिन हँ एकटा चीज जरूर कहब जे अश्लीलताके काट कखनो अश्लीलता नहि भऽ सकै छै, ओकर काट नीके चीज हेतै। तऽ अबैवला दिनमे मैथिली इंडस्ट्रीके देखै छियै जे ई स्वयंके स्थापित कऽ सकै छै? लागैए जे एहन किछु हेतै? हेतै तऽ जरूर भाइ, लेकिन एखनो अपना सबके बहुत जमीनसँ जुड़ऽके छै, बहुत काज करऽ पड़तै। आओर सबसँ बड़का बात कि हम एकटा एकरा एडवाइस समझियौ या हमर मोनक बात बुझियौ कि टेक्निकल चीज जहन होइ छै ने तऽ ओकरा टेक्निकले लोकसँ अहाँ ओकर एडवाइस लियौ। अगर हर केओ टेक्निकल पर्सन बनि जेतै तहन तऽ फेर ओ मैथिल पिक्चर नहि चलि सकैए या कोनो भी मैथिल कार्य नहि भऽ सकैए कोनो भी क्षेत्रमे। जे जाहि चीजके एक्सपर्ट छै अहाँ तकरासँ राय लिअ, मशवरा लिअ कि कोन तरहसँ कइ तरहसँ ई चीज हेतै। अगर हर केओ पिक्चर बनाबऽ चलि जेतै तऽ से सम्भव नहि भऽ सकै छै ने कि ओ नीके बनै आओर ओ टेक्निकली साउंड होइ ओहि चीजपर। जेना हमसभ आब भेलियै, समझियौ हम डांसरे छियै, तऽ हमर सबके शुरुआत होइ छै कि हमरा सबके बीट नॉलेज बहुत हुअ चाही, तऽ ओहि हिसाबसँ हमरा सबके म्यूजिकके जादा नॉलेज होइ छै। आब हमसब जाइ छियै मैथिल गीतपर, हमरा बहुत जन कहै छै कि भाय अहाँ ई करै छियै, ओ करै छियै, अहाँ वीडियो बनाबै छियै। बीचमे हम एकटा टिकटॉको वीडियो बनेने रहियै तऽ हमरा कहलकै कि मतलब हम ओहिमे पाग दुपट्टा यूज कऽ लेने रहियै तऽ बहुतो जनके नीक लगलै, बहुत मैसेज एलै, बहुत लगलै। एक आध दू जन हमरा सेहो कहलथि जे अहाँ ई मतलब मैथिल गीतमे करितियै तऽ आओर नीक लगितै। तऽ हम कहलियै ठीक छै भाय, अहाँ हमरा एहि तरहके कोनो मैथिल गीतके अथियो दिअ जे बीट सब मिलै जे हम करियै एहिपर। तऽ कहलखिन ई अहाँ मतलब भारी क्वेश्चन पुछलहुँ ने, एकर आंसर नहि हमरा पास। केओ एना कहि देलथि, केओ कहलकै बहुत छै, तऽ हम उदाहरण मङ्गलियै जे आइ तक नहि भेटल। हँ, एहि क्षेत्रमे एक जन छथिन जे हमरा एना लागैए कि बहुत उम्दा काज करै छथिन, जे हमरा लागैए जे एहि तरहके जे हमरा सबके जे चीज चाही जे बॉलीवुडसँ मिलता जुलता एकटा प्रवेश मलिक छथिन। बात रैपके या कोनो वेस्टर्न टाइपके ओ गाना मिला लै ताहिसँ ओ क्वालिटीके सॉन्ग नहि भऽ जाइ छै। बहुत सारा चीज छै, अहाँ सूफियो बनाउ, अहाँ भक्तियो गीत बनाउ, लेकिन जेना प्रवेश मलिक छथिन ओहो एकटा भक्ति गीत बनेलखिन, लेकिन हुनकर टेक्निकली साउंड जे होइ छै तऽ हमरा सबके समझमे अबै छै कि की चलि रहल छै। आओर बहुत सारा गाना हुनकर एना रहै छै जहाँ लागै छै हमरा सबके कि ई हमर सबके लेल छै ओहि तरहके चीज, कियाकि आइके यंगस्टर्सके कनिक ओहि चीजसँ अपग्रेड हुअ चाहै छै ओसब। कि हमसभ उएह पुरनामे चलि रहल छियै, कनिक ओहिसँ आगाँ आबऽ चाही। मतलब ओहो रहै, लेकिन साथो साथ जमानाके साथ चलैत रहियै। जेना हमसभ डांसमे आगाँ होइत होइत जाइ छियै, तेना म्यूजिकोमे आगाँ होइए, तहन हमसभ ओहिपर जेबै ने। म्यूजिक बनतै तऽ हमसभ करबै ओहिपर, नहि तऽ तब तक तऽ हमरा सभके उएह उठा कऽ करऽ पड़त काज, मतलब बॉलीवुडके होइ चाहे वेस्टर्न होइ। तऽ ई बहुत जरूरी छै कि अपन जेना मैथिल, हम तऽ ई म्यूजिकके नाम लेलहुँ, अगर ई चीज फिल्मोपर हम जाइ छियै तऽ ओकर एकटा हर चीजके छोट, मतलब असिस्टेंट डायरेक्टर हो, चाहे ओ क्रिएटिव डिपार्टमेंट हो, चाहे ओ आर्ट डायरेक्शनवला हो, जे केओ होइ, ओ सब ओहि तरहके एक्सपर्ट होइ जे ओहि तरहके काज करै, तहन ओ पिक्चर ओ निखरि कऽ, कियाकि टीम वर्क होइ छै। एकटा डायरेक्टर अकेले केओ नहि किछु कऽ सकै छै ने। हम एगो नीके अहाँ एक्टर पकड़ि लिअ, सुन्दरे देखऽमे होइ चाहे नीक एक्टरे होइ, तऽ ओहो अकेले किछु नहि कऽ पेतै। बिल्कुल, कारण ओ तऽ एकटा फ्रेम मे छै, ओकरा फ्रेम मे जे छै। करतै से तऽ निर्देशक करतै। निर्देशक करतै। बिल्कुल। आओर जब तक ओ टीम वर्क नहि हेतै, अपनाके ओ सब टीमके चीज नहि भेटतै, ताबे तक ओहि चीजके अहाँ मतलब रिजल्ट नहि भेटत अहाँके, जे रिजल्टके लेल अहाँ कहि रहल छी कि भाइ ओ मैथिल फिल्मके अहाँ देखै छियै, ओ ग्रोथ देखै छियै। हेतै जरूर, करबै हेतै, जरूर हेतै, लेकिन वएह छै कि हमरा सबके ई चीज बहुत जरूरी छै समझनाइ कि प्रोफेशनली हर चीजके हमसब लऽ लियै। पहिने सीखै छी ने, पहिले सीख लै छी, फेर जाइ छी ओहि चीजमे। बहुत सारा छै, अहाँ शॉर्ट फिल्म कऽ लिअ, अहाँ बहुत प्रैक्टिस कऽ लिअ, 2-3 टा फिल्म कऽ कऽ देख लिअ, तखन उतरू मैदानमे कि चलू हम फिल्म बनाबै छी, हम एहिपर पैसा इन्वेस्ट करै छी, हम प्रोड्यूसरके लऽ कऽ आबै छी। ओकरो प्रोड्यूसर काल्हि आबै छै, ओकरो काल्हि फिल्म अगर ओहि तरहसँ कनिको चलै छै ने, ओ नो प्रॉफिट नो लॉसोमे जेतै ने, तऽ ओ दोसर फिल्म बनाबऽ लेल जरूर कहतै, जरूर एटलीस्ट सोचतै कि भाइ एहिमे नहि भेल तऽ आगाँ हैत, जरूर सोचतै। लेकिन अहाँ ओकरा एक तरहसँ ओकरा देखा देबै कि भैया व्यूअर्से नहि छै एहि तरहके मैथिल फिल्मके, तऽ ओ कहियो नहि ठाढ़ हेतै। तऽ हमरा बहुत जरूरी छै कि प्रोफेशनली लोग एहिमे आगाँ आबै या हम सीख कऽ हम जइए ओहि चीजमे, कियाकि करऽके लेल तऽ आइ हमहूँ कैमरा उठा कऽ हम डायरेक्शन कऽ लेबै, अहूँ कऽ लेबै, कियाकि अहूँ ओतेक कैमरा लऽ कऽ घूमै छियै तऽ हमरा मालूम अइ अहूँ कऽ लेबै। जेना अहाँ कहिए रहल छलियै कि प्री पोस्ट हमरा सब बुझले अइ। लेकिन तकरा तकरा बादो जे छै से हम निर्देशक नहि ने छी, हम तऽ जस्ट एकटा कैमराके सामने अबैवला लोक छी। हँ, ई ई ई ईमानदारी ई हेबाक चाही, कारण हमरो जे pre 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 production, production, post production जतेक एखुनका जे वर्तमान मैथिल डायरेक्टर छथि हुनकासँ 18 नहि भऽ सकै छी, या तऽ 19 रहबनि या 20 रहबनि, से से सएह हेतै ने। लेकिन एहि ईमानदारीके सङ्गे हम एहि चीजके एडमिट नहि करबै जे हम डायरेक्टर भऽ सकै छी। हम हम बढ़िआँ पत्रकार छी, बढ़िआँ पत्रकार भऽ सकै छी। ओहिमे भारत स्तरके कोनो भी पत्रकारके सङ्गे अहाँ अपना बच्चाके कहि दियौ तू लड़का, तऽ अहाँके गर्व हैत जे हम 16-17 नहि रहतै, ओ 20 छै तऽ 19 रहतै, भऽ सकै छै बराबरियो आबि जाय। तऽ ई कॉन्फिडेंस हमरा पत्रकारिताके लेल अइ, कोनो निर्देशकके या केओ हमरा अभिनेताके रूपमे उतारि देता तऽ हम कखनो एक्सेप्ट नहि कऽ सकै छी। तऽ ई चीज हेबाक चाही। हँ, ईमानदारी तऽ इएह चीजके होबऽ चाही के, लेकिन दिक्कत ई छै कि शायद एना नहि छै, से कनि अहूँ बुझै छियै ई बातके जे कतहु कतहु छै ई चीजके दिक्कत। तऽ हमरा सबके ई चीज बुझऽ चाही के, आओर सबसँ जरूरी बात कि जाहि चीजके जे टेक्निकल एक्सपर्ट हो ओ काज उएह करै, उएह करै, आओर नहि तऽ मतलब राय लऽ सकै छी, अहाँ सजेशन लऽ सकै छियै, जादा टाइम नहि लगै छै। अगर हमही कहि देबै कि भैया हम जाकऽ डायरेक्टे कऽ लै छियै, हम चाहै छी कि हम पहिने कोनो नीक जगहपर एक बेर असिस्ट कऽ लिअ, हम सीख लिअ कि सचमे हम जे जेबै ओ सही जेबै कि नहि जेबै या कोनो टूट, कियाकि सिखनाइ तऽ कखनो छूटतै नहि, छुटिए नहि सकै छै। तऽ अहाँ चलैत अहाँ सीख कऽ आउ, ओकरा बाद देखबियौ कि हम देखियौ एहि तरहके चीज बनेलियै हँ, तहन अहाँके व्यूअर्स नहि भेटै तहन हमसब कहि सकै छियै कि व्यूअर्सके दोष छै, देखै नहि चाहै छथि लोक। लेकिन अहाँ ओ चीजे नहि प्रेजेंट कऽ रहल छियै तहन लोकके कहबै कि अहाँ कि मतलब हमसब बनेबो करै छियै नहि देखै छियै, से वला बात तऽ नहि हेतै। अहाँके ओ क्वालिटी वर्क देबऽ पड़त जे लोक कहै कि हँ, कियाकि आओरो जगह लोक छै, दिल्ली मुम्बई सब जगहपर यंगस्टर लोक छै, अहाँ यंगस्टर्सके किया नहि कहै छियै जे मैथिलके एहि तरह। अच्छा, कोनो चीजे भेलै, संस्थाए भेलै, अहाँ कतेक यंगस्टर्सके देखै छियै ओहिमे, कतेक लोकके अहाँ जोड़ै छियै कि भाइ आउ आओर एहि तरहके चीज करै छी, किछु क्वालिटी वर्क करै छी, चलू कोनो ईसब प्रोग्राम होइ छै। हम बहुत कम जगहपर एहन देखै छियै कि एहि तरहसँ लोग उतरै अपन किछु किछु। एखन हमरा बेंगलोरके कनिक देखने रहियै जे हमरा कनिक अहीँके माध्यमसँ देखऽ लेल भेटल जे हमरा कनिक यूनिक लागि रहल छलै मैथिलमे। बस एनाही हम चाहै छी कि एहि तरहके किछु प्रोग्राम होइ, आगाँ बढ़ै, आओर जरूर एक दिन मिथिला इंडस्ट्रीसँ जरूर ठाढ़ हेबे टा करतै। हमसब तऽ पूरा प्रयासरत रहबै आओर चाहबै कि सरकार एहिमे हमरा सबके मदद करै, जे सब्सिडीके जरूर एकटा रास्ता सुझाबै हमरा सबके मैथिल फिल्मके लेल, कियाकि बहुत जरूरी छै। आइ मराठी फिल्म इंडस्ट्री ठाढ़ भऽ गेलै एहि चक्करमे, एम पी तकमे छै, झारखण्डमे छै, तऽ बिहारमे किया नहि ओतहु होबऽ चाही कि बदनाम। पहिनो कहने रहियै ई बातपर, आओरो लोकसब कहै छथिन। आओर एहि चीजपर कनिक गौर देबऽ चाही अपना सब लोकके कि मतलब मैथिल फिल्मके कनि अपनाके सब्सिडी होइ, जाहि तरहसँ लोकके ओ कनिक एहिमे मददगार भेट जाय आओर ज्यादासँ ज्यादा काज हो भऽ सकै। सिर्फ मैथिली फिल्मके किए, हम तऽ कहि रहल छी कि सब्सिडी दऽ देल जाय तऽ बहुत काज हेतै ओहिठाम यौ, किएकि बहुत सा डायरेक्टर प्रोड्यूसर छै जे बिहारसँ रिलेटेड छै, जे चाहै छै कि मतलब शूटिंग करियै, लेकिन नहि भऽ पाबै छै, नहि भऽ पाबै छै। एक बेर रस्ता खुजतै तऽ बहुत रस्ता खुजतै ओहिठमनके लेल। बहुत बहुत धन्यवाद भाइ अहाँके, एलहुँ एहि अधरतियामे जे छै से हमरा सब इंटरव्यू कऽ रहल छी आओर अहाँके उज्जवल भविष्यके कामना। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद अहूँके, बहुत बहुत शुभकामना। आओर मिथिला मिरर बस एनाही चलैत रही। जे क्वालिटी वर्क अहाँ दै छियै ने, से हमरा सबके देखऽमे बहुत प्रसन्न होइ छै कि हँ, ई चीज एकटा छै। हमरा सबके लोकके देखाबऽके लेल रहै छै कि हमर सबके एकटा मिथिला मिररके एकटा पोर्टल, ई मतलब न्यूज चैनल चलै छै हमर सबके आओर ई ललित झा छथिन। ताहि लऽ कऽ आइ मतलब अहाँ बिजनेस कॉन्क्लेवमे हमरा भेँट भेलियै तऽ समय नहि लगलै कि हमर परिवारके कि चिन्हऽमे कि हँ, ई ललित झा छथिन। एकर काज बाजै छै। ई अहाँ सभक स्नेह अइ, कारण अगर अहाँ सब नहि तऽ हम नहि। आओर दोसर एकटा बात आइ कहि रहल छी जे जेना बहुत चीज कहलथि है, बहुत रास चीज कहलथि है। एहि इंटरव्यूके अगर शान्तसँ देखबै ने आओर एहिपर विचार करबै तऽ बहुत रास किछु चीज भेटत। आओर दोसर बात ई सभ युवाके लेल, जे हमरा नीक कहै छथि, जे हमरा अधलाह कहै छथि, कमसँ कम मिथिलामे ललित बनब बहुत सहज नहि छै। गोली आओर गारि दुनू सङ्गे सङ्गे भेटै छै मिथिलाके ललितके। बहुत बहुत धन्यवाद। सहयोगी राजीव चौधरीके सङ्ग ललित नारायण झा, मिथिला मिरर, मुम्बई।